से ही एगो मोन में बात रहे जे अपन जीवन काल में कुछ करू जे बिहार के उत्कर्ष अपन जीवन काल में देखू। राजा भी सबसे निम्न वर्ग से हो सकै छै कि एकरा बिहार स्थापित केलखिन मिथिला में और फिर मगध में। वैशाली जो मिथिला के क्षेत्र रहे ओहिमे राजा कोनो जात के हो सकै छै, सामर्थ्य के अनुसार लोग चुन सकै छै। बिहार अग्रणी भूमिका में रहे, इहे कारण रहे बिहारे से अखंड भारत के निर्माण भेल। जो अफगानिस्तान के पार तक सीमा, हिमालय के उत्तर तक सीमा, दक्षिण सागर तक सीमा, पूर्वोत्तर के पार तक सीमा रहे। यदि बिहार दुर्गति कोनो कारण छै तऽ इहे छै दृष्टि हमे भूलि गेलियै। आईआईटी और मेडिकल के तैयारी करीब 80 विद्यार्थी के एखन निःशुल्क हमे सामूहिक प्रयास से दे पाइ सकै छी। छोटा छोटा प्रयास जब होइ छै तो जब शुद्ध मन से होते लोग जुड़े छथिन उसी रूप में परिवर्तन होइ छै। अपना एहिठाम के ई रिकॉर्ड रहलियै जे आईएएस आईपीएस बहुत होइ छै अपना एहिठाम से, सामान्यतः आन राज्य के अपेक्षा बेसी होइ छै, मुदा अपना एहिठाम रोजगार एखनो कम छै। एना किया होइए? दृष्टि बदलैके जरूरत छै। अखन अगर अहाँ देखबै बिहार में तऽ अधिकांश लोग दृष्टि की छै सरकारी नौकरी होइके चाही। बिहार उद्यमिता भूमि रहल छै, अर्थशास्त्र के भूमि छै। अर्थशास्त्र अहाँ अगर पढ़बै तऽ आचार्य चाणक्य सैकड़ों एहन व्यवसाय बतेले छथिन जे प्रतिभूति पे कर कर लगे रहे। उसी रूप में अगर देखबै तो पूरा अंग क्षेत्र में, प्राचीन मिथिला में उद्यमिता उस रूप में रहे कि हमें जाए रहिए दूर दूर तक शिक्षा लेके, व्यवसाय लेके। नमस्कार, मिथिला चैप्टर देख रहल छी अपने, हम छी Gunjan Shri. Face to face कार्यक्रम में अपने लोकनि देखलहुँ हँ एखन तक बहुत रास विभूति के जे अपना सब दिसका, अपना सब गाम घर दिसका या अपना सबके गाम सब बाहर आबि कऽ अपना सबक गाम के लेल काज केलनि हँ। एहि क्रम में आइ हमरा सबक संग छथि, आइ हुनका हमसब गपशप करब श्री विकास वैभव जी। सर अपने के स्वागत है। जी। विकास वैभव जी के परिचय अपने सब गोटे जनै छियनि। एखन हाल में हमसब जे एखन परिचय जानि रहल छियनि हिनकर आधिकारिक के आधिकारिक रूप में जे परिचय छनि, तकर अतिरिक्त युवा सबके लेल एकटा प्रोग्राम एखन बिहार में चलैए, देश स्तर पर चलैए, let's inspire Bihar, एहिके रूप में हमसब बेसी ग्रहण करै छियनि। श्री विकास वैभव जी एक बिहार में आईजी रहथि, हुनका से आईजी के अतिरिक्त, अधिकारी से अतिरिक्त आइ हमसब गप करब बहुत रास मुद्दा पर। सबसे पहले सर अपने के स्वागत है। पहिल हमसब शुरू करऽ चाहै छी सर, अपने दरभंगा में अपने जन्म भेलै, फिर दरभंगा से बेगूसराय अपने गाम छै, बिहार में ऑफिसरी के लिए पढ़लिए, इंजीनियरिंग कऽ के एलिए ऑफिसरी करै लए, आईपीएस भेलिए, ई केहन यात्रा रहल सर एखन तक के अथीमे? देखियौ, सबसे पहिले हमे क्षमा मांगब, मैथिली ओते शुद्ध नहीं बाजै छी, लेकिन प्रयास जरूर करब जे मैथिलीमे अहाँसँ बात होइ। कि हमे रहलिए जेना जेना बेगूसराय के छियै यार, दरभंगा जन्मस्थान छी, भोजपुरी क्षेत्र में बहुत काज के लिए, बहुत काज के लिए, तो उसे सब भाषा मिश्रित भए गेल। तो बिहार बचपन से ही एगो मोन में बात रहे जे अपन जीवन काल में कुछ करू जे बिहार के उत्कर्ष अपन जीवन काल में देखू। उहे भावना लेल बचपन से पढ़ाई चलल। पढ़ाई जब केलिए फिर आईआईटी कानपुर जाय से पहिल आईआईटी पेपर लीक भेल, पहला झटका रहे। ओहिसे पहला जब स्कूल में पढ़े रही तब पिताजी के पोस्टिंग भेलै भोपाल केंद्रीय विद्यालय में। जब पहली बार बिहार से बाहर ओहन अनुभव भेल जे लोग बिहारी बोल के चिढ़ाने का प्रयास करते हैं। मन में एगो बात तभी से रहे जे कुछ अपन जीवन काल में करूँ, तो आईआईटी के परीक्षा दिलिए जे बढ़िया रिजल्ट एतै, एक बढ़िया कॉलेज के जो विद्यार्थी होइ छै तो बढ़िया वो आगे करियर होते। लेकिन वही आईआईटी में जब परीक्षा दिलिए तो परीक्षा लीक भेलै, लगलै जे वही बिहार के भूमि जे कभी वेदांत के भूमि जी अपने आप में स्थापित रहे, जे जाहिमे दर्शन विश्वविद्यालय नालंदा विक्रमशिला तब स्थापित रहे जब ऑक्सफोर्ड कैम्ब्रिज कल्पना यूरोप में नहीं भेल रहे। नहीं भेल रहे, जी। तो वैसन में की बात छै जे हमर इस भूमि के ई स्थिति भए गेलै जे आइ शिक्षा के लिए, रोजगार लेल सबके बाहर, सब गोटा के बाहर जाय पड़ै छै। ओ बिहार में जब पूरा दुनिया भर से लोग आबै रहथिन, प्राण पर संकट रहे, ओकरा छोड़ झेलते हुए आबै रहथिन, तब लगै जे संदेश तऽ छै, पूर्वजों के संदेश छै जे दृष्टि अगर जब बढ़ रहै छै तऽ अहाँ आगे जाइ छी। लेकिन अखन बिहार में स्थिति छै जाति के नाम पर, संप्रदाय के नाम पर, अलग अलग छोटे छोटे वाद के नाम पर लोग संघर्ष में आपस में उलझै छथिन। और ओ कारण जे प्राकृतिक प्रगति होइके चाही से नहीं से भऽ रहल छै। नहीं भऽ रहल छै। तो ओहिमे की होइ सकै छै, युवा से संवाद स्थापित अगर कयल जाय, युवा के बतावल जाय जे आप लोग क्या है, केहन अहाँके पूर्वज रहथिन, उनका दृष्टि का रहे। और वेदांत से यदि हम लोग शुरू करें तो वेदांत कोई भेदभाव नहीं रहे। यह कारण रहे जो बिहार के यदि हमने इतिहास देखा तो देखो बाकी भारत से, बाकी विश्व से बहुत अलग रूप में इतिहास के विकास भेल, जाहिमे इवन राजा के लिए कोई सीमा निर्धारित नहीं रहे, कोई जाति के होय। सामान्यतः भारत के दोसर भाग में अहाँ देखबै जे एकटा स्पेशल जाति छै, क्षत्रिय होय के चाही, चाहे शासक वर्ग के होय के चाही, किसी वंश के होय के चाही। बिहार के जो दृष्टि रहे बहुत अलग रहे। उसका कारण वेदांत रहे, जिसमें सामर्थ्य की पूजा सब में उहे रूप के देखने, सब में भगवान छथिन, ओ रूप में जब हमने दृष्टि विकसित भेल तो राजा भी सबसे निम्न वर्ग से हो सकै छै। एकरा बिहार स्थापित कलखिन मिथिला में और फिर मगध में, जब नंद वंश के उदय में देखै छियै। उसी रूप में जब देखै छियै तो वैशाली जो मिथिला के क्षेत्र रहे ओहिमे राजा कोनो जात के हो सकै छै, सामर्थ्य के अनुसार लोग चुन सकै छै। लोकतंत्र ई विचार प्रथम गणतंत्र वैशाली में देखबै तो उहे ई दृष्टि जब आगे देखे वाला दृष्टि रहे, अपने समय से आगे देखे तो बिहार अग्रणी भूमिका में रहे। यह कारण रहे बिहारे से अखंड भारत के निर्माण भेल, जो अफगानिस्तान के पार तक सीमा, हिमालय के उत्तर तक सीमा, दक्षिण सागर तक सीमा, पूर्वोत्तर के पार तक सीमा रहे। आज यदि बिहार दुर्गति कोनो कारण छै तो यह छै दृष्टि हमें भूल गेलियै और भूल के हमें आपस संघर्ष में लिप्त छियै। तो ओहिमे यदि पुरानी दृष्टि के हमें ग्रहण कऽ के आ कुछ अपन समय में योगदान करिए, आ योगदान बढ़िया क्षेत्र में, शिक्षा के विकास में, समतामूलक समाज के निर्माण में, उद्यमिता के विकास में, तो बिहार जो ज्ञान की भूमि रहे, शौर्य की भूमि रहे, उद्यमिता के भूमि रहे, पुनः हमें ओ स्थान के अर्जित कऽ सकै छी, अपन जीवन काल में कऽ सकै छी। यदि सब बढ़िया लोग छथिन, समाज के नुकसान दुर्जन के दुष्कृत्यों से ओते ना होइ छै जितना सज्जन, यदि जो सज्जन पुरुष छथिन निष्क्रिय भए जात। यदि सज्जन के हमें सक्रिय कह देबै तो उहे लेके let's inspire Bihar ई रूप में लोगों के जोड़े के काम। एकर फॉर्मेट की छै सर, let's inspire Bihar केना काज करै छै? कोई व्यक्ति जो बिहार में योगदान करे के चाहे छथिन जुड़ सकै छथिन। व्हाट्सएप ग्रुप में हमें जोड़े छियै। अब संवाद एक माध्यम छै लोगों के जोड़े के, ओकर बाद योगदान अहाँ कह सकै छियै शिक्षा के क्षेत्र में, सामाजिक कार्यों में, उद्यमिता के विकास में, जो लोग जिनका बढ़िया व्यवसाय छै तो नया युवा के मार्गदर्शन दे सकै छथिन। यह रूप में अलग अलग कार्यक्रम हम लोग करै छियै। अखन तक लगभग 60,000 बिहार के लोग जुड़ल छथिन। और जो दृष्टि छै प्राचीन वेदांत के छै, उहे दृष्टि से गार्गी पाठशाला नाम से करीब 11 पाठशाला अखन बिहार में चलै छथि, जाहिमे महिला लोग, जो महिला गार्गी से प्रेरित छथिन, हुनका जे हमें शिक्षा दान करियौ, ओहन वंचित छात्र के जिनका सुलभ रूप में शिक्षा उपलब्ध नहीं छै, ओ सब कोनो विद्यालय परिसर में, कहीं सामाजिक परिसर में विद्यालय अवधि के बाद बुला करके महिला लोग आपस बांटि लै छथिन जे केना लोग पढ़ेथिन, एहन वंचित छात्र के मार्गदर्शन देल जाय। तो एहिमे अखनी पटना में करीब 7 केंद्र चलै छथि, जाहिमे 1000 बच्चा लाभान्वित भए रहल छथिन। ओकर अलावा समस्तीपुर, मुजफ्फरपुर, खगड़िया और बेगूसराय में भी पाठशाला प्रारंभ छै। इहे रूप में दोसर एक शिक्षादान योजना छै, जिसमें अहूँ दे सकै छियै, कोई आदमी जे सक्षम छथिन से ऑनलाइन माध्यम से दे सकै छथिन। और कोनो संस्थान जे विद्यार्थी लोग के लिए खुलल छै तो ओहिमे कुछ विद्यार्थी जे वंचित छथिन हुनका निःशुल्क, अगर प्रतिभाशाली छै तो ओहिमे IIT और मेडिकल के तैयारी करीब 80 विद्यार्थी के एखन निःशुल्क हमे सामूहिक प्रयास से दे पाइ सकै छी। छोटा छोटा प्रयास जब होइ छै तो जब शुद्ध मन से होते तो लोग जुड़े छथिन, उसी रूप में परिवर्तन होइ छै। हमें बघा के एसपी रहलियै, फिर रोहतास रहलियै, दोनों बहुत कठिन परिस्थिति में जब गेलियै रहे तब रहे, लेकिन धीरे धीरे जब मैं देखली जे जेना लोग अपना विरासत से जुड़े छथिन, तो बघा में लोग कहे रहथिन जे वाल्मीकि के समय अपराध छै, यहाँ तो खत्मे नहीं हो सकै छै कि वाल्मीकि पहले रत्नाकर रहथिन। लेकिन जब उहे दृष्टि के हमें बदले ले प्रयास केलियै तो देखलियै जे बहुत जल्दी बदलाव आबि गेलै। रत्नाकर अगर रत्नाकरे रहथिन रहे तब हुनकर नाम एते केना, एक परिवर्तन से रत्नाकर वाल्मीकि बनलखिन, देखिए पूरा विश्व ले पूज्य छथिन। उहे रूप में ई बात हमने जितने डकैत रहे उनकर परिवार के लिए सब आत्मसमर्पण के हमें प्रेरित कर देलियै। अब 26 बड़ा गिरोह जब समर्पण केलखिन तो ओकर बाद पूरी शांति उस क्षेत्र में, जकरा लोग मिनी चंबल कहे रहे, अंग्रेज लिखले रहे जे अपने गजटियर में जे यहाँ यूनिवर्सिटी ऑफ क्राइम, लेकिन जब शुद्ध मन से लोग जुड़लखिन तो एक जो परिवर्तन जिसका कोई कल्पना नहीं करे रहे, लेकिन विरासत की दृष्टि में जब वह दृष्टि जो हुए क्षेत्र के रहे ओकरा जब हम ग्रहण केली परिवर्तन हो सकै छै, रत्नाकर फेर बनि सकै छै, चीजें स्पष्ट रूप से बदल गेलै। ओनाही जब रोहतास में पोस्टिंग भेलै तब रोहतासो में जो स्थिति रहे बड़ी अशांत रहे, पहाड़ पर सब आदिवासी उग्रवादी के समर्थन में रहथिन। उ में जब बगहा के बाद रोहतास पहुँचलियै तऽ लगलै जे इहो परिवर्तन यदि इतिहास से लोग के जोड़ल जाए तो शुरू में तो प्रयास भेलै जे पुलिस के जेना होइ छै ऑपरेशन, ऑपरेशन विध्वंस भेलै जाहिमे लोगों से बातचीत के प्रक्रिया प्रारंभ भेल। ओहिमे अधिकांश जे आदिवासी रहथिन हुनका मनमे रहै जे हमर पूर्वज एते बढ़िआँ रहथिन जिनके द्वारा रोहतास दुर्ग जैसे कीर्तिमान स्थापित कयल गेलै पहाड़ के 1500 फीट ऊंचाई पर। वो भी मुगल जब एलखिन तऽ मुगल लोग कहलखिन जे दुर्ग के बल से नहीं केवल छल से विजय प्राप्त कऽ सकै छियै। तऽ उहे दृष्टि जब पूर्वज एते बढ़िआँ रहथिन, एते सृजन कर सकै रहथिन, तऽ अखनी के जे वंश छथिन की नहि कऽ सकै छै। ई बात धीरे धीरे वंश से जते बढ़िआँ लोग समाज के रहथिन सबके ई प्रेरणा देल के कोशिश कयल गेलै जे अहाँ लोग मुख्य धारा से हिनका लोग के जोड़े ले प्रयास करू, कुछ योगदान करू। आ सोन महोत्सव नाम से एक प्रकल्प हमें सब मिल के शुरू करे के प्रारंभ के। धीरे धीरे जे उग्रवादी लोग के समर्थन लोग दे रहथिन तो वही उग्रवादी से लोग प्रश्न प्रारंभ कह दिलखिन जे अहाँ लोग के चलते हमर क्षेत्र के विकास रुकल छै। आ जब लोग बढ़िया से जुड़लखिन तो रोहतास दुर्ग पहले काला झंडा लहरे रहते 26 जनवरी 15 अगस्त, लेकिन लोगों के प्रयास से 26 जनवरी 2009 से पहली बार तिरंगा बड़ी शान के साथ दुर्ग पर स्थापित भेलखिन। और ओकर बाद से चीजें बदले लगल। चुनाव भेलै, चुनाव बड़ी चुनौती रहे, लेकिन मूल संदेश ये रहे जे आदिवासी जब अहाँ लोग के राजा हरिश्चंद्र से मानै छियै जे हमें सब वंश छी, तो गुण की होइके चाही। संघर्ष छोड़ कर अगर सहयोग करब तो चीजें बदलतै। धीरे धीरे जो शुद्ध मन के बात रहे, एहन प्रेरणा उस क्षेत्र में भेलै जिस क्षेत्र में कभी डीएफओ शहीद भेलखिन रहे 2002 में, डीएसपी मरल गेलखिन 2006 में, पुलिसकर्मी हर वर्ष शहीद होइ रहते। हमरो पर गोली चल रही 3 सितंबर 2008 के 6 इंच से करीब 100 गोली चलल होते। लेकिन जब परिवर्तन भेलै तो गोली से नहीं भेलै, बोली से, लोगों से मिल के बढ़िया से पूर्वज के प्रेरणा जगा के। हमें बगहा में रोहतास वो सब क्षेत्र में देखलिए जे लोग माने रहते जे यहाँ कुछ नहीं हो सकै छै, लेकिन जब प्रयास भेलै बढ़िया से भेलै तो बहुत कम समय में जेना डकैत लोग समर्पण केलखिन बगहा में, ओना ही उग्रवादी रोहतास में भी समर्पण भए गेलै। आइ ओ क्षेत्र पूरा शांत छै। तो बिहार के जब देखै छियै तऽ हमरा बुझाइ छै जे विरासत हर जिला में एहन छै। यदि विद्यापति से अहाँ प्रेरणा ग्रहण करियौ, हमर तो पुत्र के नाम छै याज्ञवल्क्य, सबसे बड़ा विचारक रहथिन अपने समय के। गार्गी से प्रेरणा ग्रहण करियौ। तो ई रूप में जब उस रूप में देखबै तऽ अखनी के समय में थोड़ा थोड़ा योगदान जे अहाँ कह सकै छियै ओ रूप में योगदान जब सब लोग मिलके बढ़िया लोग करथिन तऽ जे स्थिति छै जाहिमे लोग लड़ब करै छै आपस में, निश्चित उससे हम आगे जेबै। और बिहार के यदि भविष्य हमें सब चाहै छी अपन जीवन काल ओ बिहार के देखूँ जे रोजगार के लिए, शिक्षा के केकरो बाहर नहीं जाइके पड़े, इहे समय छै पहला दिन योगदान बढ़िया लोगों के संगठित करके एक बढ़िया प्रयास कयल जाए, इहे छै। लोग जे जुड़ऽ चाहते नहीं सर, एकर वेबसाइट से जाके जुड़ सकै छथिन? एकर कोनो वेबसाइट से? सोशल मीडिया पे जितने माध्यम से सब पे let's inspire Bihar page, Twitter, Facebook, जे जुड़े के जितना मोन होते सब जिला में समन्वयक छथिन, अब 60,000 लोग जुड़ले छथिन। अब वेबसाइट भी छै let's inspire, वहाँ टाइप करबै तऽ ओमे आ जेतै, ज्वाइन कर सकै छियै। बाकी जते पोस्ट होइ छै अधिकांश पोस्ट पे गूगल के एगो लिंक छै। अब अधिकांश रूप में लोग जानै छै जे जिला के let's inspire देखै छथिन तऽ हुनका से अहाँ संपर्क भी कऽ सकै छियै। तब आ जते जेना हमरो अहाँ मैसेज करबै फेसबुक पे कहीं तऽ ओहिमे लिंक आ जेतै अहाँके, जे अहाँ जुड़ि सकै छथिन। 60,000 लोग जुड़ले छथिन आरो संख्या यात्रा चलै छै। एकटा ऑफिसर के लेल एतेक सामाजिक काज करब, माने बहुत कम एहन ऑफिसर होइ छथिन जिनका सामाजिक काज एतेक उसरै छनि करब, केना एकरा मैनेज करै छनि ऑफिसरी? देखियौ जीवन एगो अहाँके मिलै छै, जीवन अहाँ की करब ई तऽ अहाँके भगवान किताब दे दे, मतलब खाली कागज, खाली अहाँ केना अहाँके करैके छै। ऑफिसर के जे अपन काम छै तऽ मान लियौ अभी जे पोस्ट पे छियै तऽ मंडे सैटरडे से फ्राइडे काम होइ छै, सैटरडे संडे तऽ अहाँ समाज के दे सकै छियै। थोड़ा थोड़ा प्रयास अगर उ रूप में सब लोग करथिन जे स्थापित छथिन, निश्चित चीज बदलतै। तो वह में हमर तो शुरू से आदत रहे जहाँ भी रहलियै तो युवा से बात करे कि जहाँ चाहे बगहा, रोहतास, पटना, जहाँ भी, कियाकि हमें जे रूप में जो चीजों को ग्रहण के लिए आगे बढ़लिए लगे छै आज भी अगर युवा के सही मार्गदर्शन देल जाए बहुत आगे जा सकै छै। अपना एहिठाम के ई रिकॉर्ड रहलियै जे आईएएस आईपीएस बहुत होइ छै अपना एहिठाम से, सामान्यतः आन राज्य के अपेक्षा बेसी होइ छै, मुदा अपना एहिठाम रोजगार एखनो कम छै, एना किया होइ छै? ऑफिसर बेसी छै, एकर मतलब शिक्षा दृष्टि बदलै के जरूरत छै। अखन अगर अहाँ देखबै बिहार में तऽ अधिकांश लोग दृष्टि की छै सरकारी नौकरी होइके चाही। अभी हमें गुजरात गेलियै तऽ गुजरात में कोई एहन दृष्टि अहाँके देखैके नहि मिलत। सब लोग लगै छै जे अगर सरकारी नौकरी करबो करै छै चाहै छै कुछ अलग से व्यवसाय करू। तऽ ई जे दृष्टि छै तऽ अगर परिवर्तित, बिहार उद्यमिता भूमि रहल छै, अर्थशास्त्र भूमि छै। अर्थशास्त्र अहाँ अगर पढ़बै तऽ आचार्य चाणक्य सैकड़ों एहन व्यवसाय बतेले छथिन जे प्रतिभूति पे कर कर लगे रहे। उसी रूप में अगर देखबै तऽ पूरा अंग क्षेत्र में, प्राचीन मिथिला में उद्यमिता उस रूप में रहे कि हमे जाय रहिए दूर दूर तक शिक्षा लेके, व्यवसाय लेके। अखन जे स्थिति भए गेलै तऽ ओहिमे परिवर्तन के लिए थोड़ा सा मार्गदर्शन दे पड़त ओ लोग के जो लोग सफल छथिन, व्यवसाय उसी क्षेत्र से निकल के ओ क्षेत्र में व्यवसाय स्थापित केलखिन, बिहार के बाहर गेलखिन। अब ओ युवा के जे एखन भटकै छथिन की कयल जाय, ओकरा आइडिया अहाँ दियौ, तहन मार्गदर्शन दियौ। यदि बैंक में छियै तऽ बैंक में केना लोन लऽ सकै छियै, कोइ स्टार्टअप केना लगाइ सकै छियै। तऽ हमे let's inspire Bihar के माध्यम से चाहै छियै स्टार्टअप समिट के माध्यम से लोग के प्रोत्साहित कयल जाय जे केना, जहाँ भी आज विकसित छै तहाँ देखबै कहीं ने कहीं तऽ शुरू भेलै तबे ने भेलै। सॉफ्टवेयर क्षेत्र में हैदराबाद है, बेंगलोर छै, कहीं 30 साल पहले कुछ नहीं रहे, कुछ नहीं रहे। लेकिन एक आदमी शुरू करके विजन शुरू करके विजन के साथ धीरे धीरे चीजें आज हब बन गेलै। तो ओनाही दरभंगा में, मुजफ्फरपुर में, पटना में, भागलपुर में हब बन सकै छै, तनिक प्रयास करैके जरूरत छै। लेकिन अगर सबके हम कहबै जे नहीं रेलवे के परीक्षा दू, बैंकिंग परीक्षा दू, सरकारी लू, तो सबके कोई सरकार आ जेतै संभव नहीं छै हर आदमी के सरकारी नौकरी ले सकै छै। प्रयास होतै तो उद्योग निश्चित लगतै, लेकिन उद्योग को बाहर से लगायल शुरू में नहीं आयत, ओकर वातावरण निर्मित करे के आवश्यकता छै, अपने करऽ पड़तै, अपने करे पड़तै। मिथिला पर की सोचै छी सर? जो let's inspire Bihar पूरी दृष्टि प्रेरित छै, जे रूप में हमें देखै छियै जे बिहार से की अखंड भारत के स्थापना भेल, तऽ मिथिले के दृष्टि में पाइ छियै सोच बड़ी बृहद सोच के ओकरे आधार रहे। आ मिथिला के सोच तो एहन रहे जो व्यक्ति से व्यक्ति को जोड़े जाने रहे, कोई भेदभाव नहीं। आदिशंकर भी जब चलखिन हुआ दक्षिण से वेदांत के प्रचार में निकलखिन तो उनको मन में एक प्रकार के भेदभाव तब रहे जब वो बनारस पहुंचे, काशी में एक चांडाल से भेदभाव करे रहते। जब चांडाल उनका बतेल के शरीर की आत्मा केकरा मानै छी, तब उनको बुझल है जे वेदांत के दृष्टि रहे वो तो एकरो से महान रहे। तो सब में उहे दृष्टि देखे के रूप रहे, तो वेदांत के जो भूमि तो हमर रहे। तो यदि ग्रहण ओहिसँ प्रेरणा कयल जाय तऽ निश्चित अपने समय में जे सोच बड़ होइ छै, आगे बढ़बे करै छै। सर एखन मने सामान्य मैथिल के या सामान्य मिथिला में एकटा बात छै, कहै छै जे एखन के जे गवर्नमेंट छै मिथिला के, सॉरी एखन के जे गवर्नमेंट छै बिहार के, से मैथिली के अगेंस्ट वाला गवर्नमेंट छै। अहाँ मैथिल छियै सर, अहाँके लगैए कि एहन बात छै? देखिए, हम मिथिला के सोच के यदि ग्रहण करब तऽ अहाँके पाबि जब सोच हमर अफगानिस्तान के दू पार तक रहे, तऽ ई ले चिंता करे कोनो बात नहीं छै। हमे इहे बुझै छियै जे अहाँ जे अपन संस्कृति से लेके आगे बढ़े, लेकिन संस्कृति से मूल छै दृष्टि। दृष्टि के लेके जब चलब तो देखबै चीजें अपने आप बदलि जेतै। और दृष्टि के लेके जब बिहार बदले के प्रयास करब तो अहाँ देखबै भारतो बदलतै। तो इसलिए चिंता ई सब चीज से नहीं करे के चाही। अब सरकार के बनबै छै, लोग चुनै छै तब बनै छै। वहन संस्कृति वहन चीज के अहाँ निर्मित करब, सरकारो बदल, सरकार दृष्टि भी। लेकिन अहाँ यदि हल्ला करबै खूब के सुनै छै, लेकिन अहाँ स्थापित भऽ जइयौ बढ़िया से तऽ अपने आप चीज बदलतै। लोग केकरा पूछे, बिहार में जो कुछ नहीं रहे, न रोड रहे, न टेक्नोलॉजी रहे, न मीन्स ऑफ कम्युनिकेशन रहे, तब तब चीन से, कोरिया से, जापान से लोग पैदल पर आए रहे थे। और जब ओहन रूप में हमें विकसित करे के प्रयास करब तो जो चीज किया नहीं होते, तो थोड़ी दृष्टि बदले के जरूरत छै। जी, मूल रूप से दृष्टि में अपन छै। और दृष्टि हम केकरो कहीं और से नहीं प्राप्त करे, अपने जे पूरा दृष्टि रहे ओकरे यदि ग्रहण करब तो चीज अपने आप बदलतै। एकटा क्वेश्चन सर, जे राजनीति पर की सोचै छियै अपने? राजनीति एक सशक्त माध्यम छै परिवर्तन के। राजनीति में बढ़िया लोग के आबे के चाही, लेकिन राजनीतिक अभी जे स्थिति छै ओहिमे ओकर दृष्टि फिर छोट भए गेलै। एक कुछ समय के लिए सरकार बनाने के राजनीति नहीं होके चाहिए। राजनीति होके चाहिए राष्ट्र निर्माण के लिए, राज्य के भविष्य के लिए। तो रूप में जो बढ़िया लोग सब एथिन, जो निस्वार्थ होते हैं, निश्चित चीज बदलते। युवा के अयबाक चाही राजनीति में, या युवा के की योगदान होबाक चाही? निश्चित होके चाही। प्रजातंत्र में सब लोग सबगोटा रहै छियै, सबके इंटरेस्ट भी होके चाही, साथे अच्छा लोग, बढ़िया लोग, जिनका कोनो स्वार्थ ना हो, एहन ऐसा लोग जो राजनीति में रहते हैं, निश्चित चीज बदलते। अंत में युवा के की कह चाहबै एखन? परिश्रम करके सबसे पहले स्थापित होके चाही। एक बार स्थापित भए जाइए तो फिर ओकर बाद केवल अपना तक सीमित ना रहो, कुछ योगदान समाज के लिए करे के चाही, सामाजिक हेबाक चाही युवा के, कुछ योगदान जरूर करे के चाही। बहुत धन्यवाद सर, अपने अपन समय देलियै हमरा सबके ताहि लेल। अपने लोकनिके सेहो धन्यवाद जे अपने लोकनि इंटरव्यू देखलहुँ। केहन लागल ई वीडियो से नीचा में कमेंट बॉक्स में लिख के पठाबी। हम छी गुंजन श्री। आई गपसँ पहले श्री विकास वैभव जी से ई मिथिला चैप्टर चैनल है। धन्यवाद, नमस्कार।